हाय गाइस, अगर अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किए प्लीज़ सब्सक्राइब कर दीजिए चैनल को और बेल आइकन को भी प्रेस कर दीजिए, जिससे आने वाले वीडियो का नोटिफिकेशन सबसे पहले आपको मिलता रहे। नमस्कार मित्र सब, अदित्य आर्ट्स क्लासेस में अहाँ सबके स्वागत अछि। आइ हम फेनो अहाँ सबके लेल एगो नया वीडियो लऽ कऽ अयलहुँ हन। क्लास 12 मैथिली के सारांश वीडियो पाठ 13, पाठ अछि 13 आ पाठ के नाम अछि उठ कृषक। कृषक यानी कि किसान के कहै छै उठबाक लेल, उठ कृषक। आ लेखक अछि अहाँके सोमदेव। लेखक अछि, लेखक माफ करब, लेखक अछि अहाँके सोमदेव। आ लेखक के मूल नाम अछि अहाँके गौरीशंकर प्रसाद। की नाम अछि? गौरीशंकर प्रसाद। और हिनक अगर जन्म के बात करी तऽ जन्म अछि भेल हिनक 24 फरवरी 1934 में सोमदेव के जन्म भेल छलनि। आ जन्म स्थान अछि न्यौरी टोल दाथ दरभंगा, जे मातृक अछि यानी कि नानी गाँव। ठीक छै। आ सोमदेव के पिता के नाम छल जगदेव लाल, जे आरा भोजपुर में रहै छल। आ हिनक माता के नाम यानी सोमदेव के माता के नाम छल सुदामा कौर। सुदामा कौर यानी कि पंजाबी छल सुदामा कौर। अगर हम सोमदेव के शिक्षा के बात करल जाय तो देखियो ई जे छै अहाँके सोमदेव जी एम ए उत्तीर्ण केने छलिन, यानी एम ए जे छै हिंदी से मास्टर ऑफ आर्ट्स हिंदी से केने छलिन। आ हिनक मुख्य कृति अछि चनोदाई, जकर प्रकाशन 1969 में भेल। होटल अनारकली होटल, देखियो ये होटल अनारकली, रचनाकार सोमदेव, प्रकाशन 1970 में। याद रखब ई सब अहाँके ऑब्जेक्टिव में इएह सबसे रहै छै। अहाँ सब कतऽ खोजबै, इएह सब रहत। काले ध्वनि हिनके सब कृति अछि। ठीक छै। ई भेल अहाँके यानी कि उठ कृषक रचनाकार सोमदेव के संक्षेप में जानकारी। अब अहाँ सबके हम उठ कृषक जे पाठ अछि, कविता अछि, एहिके हम सारांश बतबै छी। ताहिसँ पहिले अगर चैनल पर अहाँ सब पहिल बेर जुड़लहुँ हन तऽ चैनल सब्सक्राइब करू। अहाँके एक सब्सक्राइबर हमरा मोटिवेट करैत अछि नया वीडियो बनबाबैके लेल। ठीक छै। तऽ अहाँ सब सब्सक्राइब करबै आ लाइक करबै तब ने मोटिवेट हम हेबै, तऽ आगे आओर अहाँ सबके लेल नया नया बढ़िआँ बढ़िआँ वीडियो लऽ कऽ आयब। तऽ अहाँ सब चैनल सब्सक्राइब जरूर करू अगर जे नहि केने छियै से। ठीक छै। आओर एहिके बाद अहाँ सब अगर वीडियो पसन्द आबैत अछि तऽ वीडियोके लाइको जरूर करब। ठीक छै। चलू हम अहाँ सबके जे उठक कृषक अछि एहिके सारांश बताबै छी। की ध्यान देबै, उठा कृषक। यानी कि सोमदेव रचित उठा कृषक कविता के भावार्थ कहियो चाहे सारांश कहियो, कविता के सारांश कहियो चाहे भावार्थ कहियो। चलू अहाँ सब उठा कृषक कविता के सारांश जानू जानू आ बढ़िया से जानि लिअ, जैसे एग्जाम एतै अहाँ सब कलम तोड़ कऽ लिख कऽ आयब। की देखियौ, सोमदेवक काव्य में समय सामयिक यथार्थ जीवनक अर्धद्वंद्व व्यक्ति व्यक्ति मनोविकार आ सामाजिक गतिविधि जीवन चित्र अंकित भेल अछि। प्रस्तुत कविता प्राति स्वर, प्राति मतलब जानै छियै ने, प्राति मतलब कि सुबह के समय में जे छै कन वीर सब उठै छै आ प्राति गीत गाबै छै, उठबै वाला गीत नहि गाबै छै, कन सुबह वाला गीत जेना कहै छै प्राति गीत, उगना रे नहि की प्राति स्वर में लिखल गेल अछि। मिथिला में जाड़ मास में, मिथिला में जाड़ मास में वृद्ध लोकनि सूर्योदय से 2 घंटा पूर्व यानी कि सूर्योदय होय से 2 घंटा पहिले उठि कऽ प्राती गीत गाबैत अछि। यानी कि सुबह वाला कहै छै कि सुबह के गीत नहि होइ छै यौ, ओकरा कहल जाइ छै प्राती गीत। प्राती गीत वृद्ध सब सुबह यानी कि सूर्य उदय होइ से 2 घंटा पहिले उठि कऽ प्राती गीत गैलक, सुबह वाला गीत गैलक, जे सुनैमे बड़ आनंद आबैत अछि। की सृष्टि के समक्ष देखने, सृष्टि के समस्त लोकक दिनचर्या प्रातः काल से आरंभ होइत अछि, अहूँ जा सब जानै छी और हमहूँ जानै छियै कि यानी कि सृष्टि के समस्त लोकक जे दिनचर्या होइत अछि, यानी कि सुबह उठै छी ताहिके बाद ने आगे कोनो काम काज करै छी की, तो इएह सृष्टि के समस्त लोकक दिनचर्या प्रातः काल से आरंभ होइत अछि आ प्रत्येक दिनक प्रातः काल एक नवका संदेश लऽ कऽ हमरा अहाँके जगबैत अछि, उठ आइ कुछ नया कर, की कर, कुछ नया कर, कुछ करही अपना जीवन में। के जे लोकक जीवन में नव उल्लास, नव उछाल आ नव भावनाक ऊर्जा भरि दैत अछि। के प्राकृतिक अत्यंत मनोरम रूपक सौंदर्य सेहो, प्राकृतिक के बढ़िया मनोरम सौंदर्य के रूपक दर्शन सेहो सुबह सुबह अहाँ हमरा के होइत अछि। के तहन कवि हुनका प्रातःकालीन क्रिया करबाक हेतु यानी ध्यान देबै, किसान के निंद्रा के झकझोरी कवि हुनका के, यानी किसान सबके निंद्रा के झकझोर कऽ कहै छै अहाँ सब सुबह भऽ गेल, भिनसर भऽ गेल यौ, उसु उठू आ नित्य क्रिया में लागू, आ किसान छी तऽ खेत पर जेबै ने के। यानी ध्यान देबै, किसान निद्रा के झकझोरी कवि हुनका सबके प्रातःकालीन क्रिया करबाक हेतु प्रेरित करैत अछि। आकाश में चकमक चकमक करैत तरेगण भोरबहा यानी कि भोर होइते विलुप्त भऽ जाइत अछि। यानी आकाशमे चकमक चकमक जे करै छल तरेगण भोर होइते विलुप्त होमऽ लागैत अछि। अन्धकार सेहो मलिन, अरे भिनसरवा हेतै तऽ अन्धकार मलिने हेतै, अन्धकार सेहो मलिन भऽ जाइत अछि। आ स्वतः साफ यानी सुबह होइते बढ़िआँ साफ साफ ओ बहुत कहि सकै छी सुबहके जे वातावरण एते मनोरम रहै छै जे मनके शान्ति पहुँचाबैत अछि। की ताहिके बाद ध्यान देबै, घरमे बान्हल नेरू, घरमे बान्हल जे गायके बछड़ा की कहै छै, गायके बछड़ाके नेरू कहल जाइ छै। घरमे बान्हल नेरू बाहर अयबाक लेल हुकरऽ लागैत अछि। की यानी कि घरमे बान्हल नेरू बाहर अयबाक लेल हुकरऽ लागैत अछि। आ महीँस सेहो पगहा तोड़ि कऽ, यानी कि महीँस मतलब भैंस, महीँस सेहो पगहा तोड़िके प्रयास करऽ लागैत अछि। आकाशमे उषा, आकाशमे उषा अपन सिनुरक लालिमा, यानी आकाशमे उषा अपन सिनुरक लालिमा के प्रकट करैत केश पखारऽ लगैत अछि। आ ताहिके बाद भोरहरवा यानी कि सुबह होइते धिया पुता सब जागि कऽ आङ्गनमे खेलऽ लागैत अछि। भोरहरवा सुबह होइते धिया पुता सब जागैत अछि आ सब खेलऽ लागैत अछि। आर फसल पर रातिमे जे ओस सब गिरल रहए रातिमे, यानी कि फसल पर जे ओस सब गिरल नहि रहए, से ओस सब भोरहरवा भेलाके कुछ देरके बाद सब स्वतः सूखि जाइत अछि। के छै कि नहि? ताहिके बाद कहि सकै छी अहाँ गाँव मिथिलामे तऽ ओनाहितो टाट पर जे लतरल अछि लत्ती खीराके झुगनीके, की लत्ती से नहि छै, खीरा झुगनी सबके लत्ती जे छै सुबहमे देखै छी तऽ पुष्ट भऽ जाइ छै आ तोड़ि कऽ चलो चलो सब्जी भुजिया बनेबै, पुष्ट भऽ जाइत अछि। ठीक नहि? एहिके बाद ध्यान देबै, एहिके बाद काजुक लोक जागि कऽ अपन दिनचर्यामे संलग्न भऽ गेल अछि। जकरा पैसा छै दूध कीन कीन कऽ पियैत अछि आ जकरा पैसा नहि अछि ओ किसान यानी ओ जे छै कन खेतमे काम करैत अछि। के यानी कि जकरा पैसा छैक ओ दूध कीनि कऽ पीबैत अछि आ जे किसान आ मजदूर भरि दिन खेतमे काज करैत अछि ओकर पेट अन्न अभावमे व्याकुल रहैत अछि। वस्तुतः एहि क्षणमे जे सूतल अछि ओ बहुत रास वस्तुसँ वंचित भऽ जाइत अछि। एहि प्रकारसँ ई वीडियो एतहि समाप्त भऽ जाइत अछि।